बैसल आ कहलियो तऽ बड़के से ललकारबो करे होगा। हमहूँ रहबै, हम तऽ अहाँ से ज्यादा हमे काम करै छी। तोरा आरके कथी के झगड़ा हो हरदम घर में झगड़ा लड़ाई कथी करै छियै काम करै छी चोरी चाचर हम झगड़ा तोरा घरे में झगड़ा होया हैं मिलजुल के रह के काम है ने तोरा और के से मिल व्यवहार के तोरा के घर में काम कर जाय जा एना झगड़ा लड़ाई नहीं कर लोग कथी के तोरा से पड़ोसी आयल। कैला मम्मी पूरा काम करै छी हम आ बजै ओ अपने लड़ करै छै। हाँ, हम इएह करै हम नहि करै छियै काम। खाली मोबाइल देखैत रहै मम्मी। मोबाइल देखै काम छियै। करै छी हम यहाँ। अहाँ देखै छियै रहै छी चौरी में भरि भरि दिन। सुति कऽ उठै छियै तऽ हमही सबसँ पहिले बर्तन मारै छियै, खाना बनबै छियै हम हियै। हाँ पूरा तो ओरिया के राखि दै छलै मात्र हमरे लागी, अपना तऽ करैत रहे। हाँ अहाँ बेसी नहि बजू, हम भिन हेबै तऽ हेबै के माय, हमरा भिन कऽ दे। तू भिन हेबे करबी। हाँ हम भिन कऽ दे हमरा। ले बात ठान कऽ सब चीज ले फाँटि उठले भिन भएबे तऽ भइए जेतै। हाँ भऽ जेबै भने चिकन भऽ जेबै, बड काम करऽ पड़ै। तोरा तऽ भिन होइके मन हौ तऽ भिने रहबै हमहूँ, हमहूँ रहबै भिने। तऽ तोहर घर भेलौ उ भेलौ। मम्मी लए जेबे करै छियै, देखै छियै दैयो कहि देबै जेतै ई कथी। मम्मी लए तऽ जेबे करै छियै तऽ दैयो लए फोन करि दैतियै कहाँ। हेलो हाँ दीदी गई। हेलो हाँ दया, जेबही मम्मी लए? हम जाइए बहुत दिनसँ मतलब मोन लगल रहै भेँट करै लए। अतः चल दीदी गे, हमरो भेटेला बहुते मन लगल हले मम्मी के, चल भेंट के आबै ही दुनू के। दीदी चल आयल होते बड़ी कान से पेड़ा ताके रहे। कते लेट कर देलही, चल जल्दी, बहुत लेट भऽ गेलै। तू तऽ लेली कलू बेटी गई चाची रानी, तू आली गई दुनू बेटिया कई बेर चलि गेली ले ले अभी मन रही ले। दया के चलि एलियै। भौजी गोर लागै छी भौजी, भौजी गोर लागै छी। कथी भेल भौजी? नहि भेलै किछु, मम्मी से पुछियौ ने। ए भौजी कथी भेल? भौजी कथी भेल? भौजी से नहि बजै है। बजै है। गई कथी कहै छियै, घर में बड़ झगड़ा बड़ लड़ाई होय घर में, फाट बात फाट करे ला बुझलियै। उ कहे हम करै छी काम, उ कहे हम करै छी काम, हम काम करै छी तऽ हमर काम के जसे ने बुझलियै। तऽ ओहि ला अपन भिन भिनाज भेलै, झगड़ा लड़ाई भेलै बुझलियै। अच्छा से बात हम मम्मी का आया तऽ चलू ने भौजी, हम सब घरमे बैठिके बात करै छी। नहि जायब हम, अहाँ आब जाउ ताले। चलू घरमे बैठिके बात करै छियै, तकर बाद अहाँ सबके इच्छा। चलू तऽ चल चलू। ले बेटी जाय। बैठो ने। अहाँ आबै छियै बैठल तऽ भऽ गेलै। एगो बात कहू तऽ भेलै कथी अहाँ सबके झगड़ामे? भेलै कथी कहलू दैया, एकदम अहाँ भैया जरे फोन करै छलियै बैठ के, ताहि लए छोटकी एते झगड़ा लगा देलकै। बोलू फोन करै है, हमही काम करै छियै, बोलू फोने करै है भरि भरि दिन, उएहके विवाद उठल है। अच्छा से वाला गप। देखियौ दैया, नहि भरि भरि दिन मोबाइल देखैत रहे, पूरा काम करैत रहै छी हम, मात्र देखावट लागी बर्तन के निकालैत रहे, देखियौ हम काम करी, एकोटा नहि काम करी, खाली मोबाइल देखैत रही। ले ठीक है भैया, झगड़ा लड़ाइ होइते रहै छै घरमे, तऽ तू नहि समझाबै छह? दया के हम समझ समझाइते रहै छियौ, आब कथी करियौ, समझेबे ने करैत रहे, समझेबे ने करे और बात तऽ कथी करियै। अहाँ सुन कहिला झगड़ा करै हियै? झगड़ा नहि करू, मिलजुल के रहू। कथी होइ छौ रे सुपारी? एकदम एकदम मीटिंग भऽ कऽ बैठल छी तोर आरके, एकदम हल्लो होइ छलौ, ताहि दुआरे हम कहलियै कथी होइ छै तऽ देखै लए चलि एलियै। कथी होइ छौ एहिजऽ? भैया आबऽ ने, ई कनि घर के झगड़ा लड़ाई समझा दह। अच्छा ठीक है, रुक। ल बैसो भैया। अच्छा ले ठीक है, रुक बैठ ना कनिया, कथी ला खराब भेल छ? बैठ बैठ रे सुपारी, तू चलि आइले, बैठ। ल ठीक है भैया, आबै छी। अच्छा तऽ कथी के झगड़ा भेल होइ छै से हमरा कह तऽ पहिले। ठीक है भैया, ई घर के झगड़ा है कि भौजियो काम, भौजी के कहै छलै काम करै ला, नहि करै छलै तऽ भौजी कहै छलै भिन भान भजो, ताहिके आब ये के बात लए ओहि लए बैठल है। अच्छा। हम एलियै तऽ कहलियै मम्मीसँ भेँट करि लेबै, बहुत दिनके बाद एलियै तऽ देखलियै ओकर झगड़ा भेल। आब तोही समझाबऽ, हमरो तऽ कथी समझेबै। अच्छा मतलब कथी भिन्न हैला लागि गेल छै कि केना? देख, तेना नहि होइ छै, गाँव घरमे झै झगड़ा कहल चीज हेबे करै छै। अभी एगो बुढ़िया महतारी रहै आ एगो बेटा है, दूगो बेटा है, एगो विदेशेमे है, तऽ उ विदेशमे रहै छै, उ अपन दुख धनियामे काम करै है। तोरा आरके कथी छौ, आ घरमे रहै छी कनिया बहुरिया और, तऽ तोरा आरके की कर, चुपचाप अपन काम धन्धा कर आओर नीकसँ रह। तऽ तोरा आरके लड़ाइ झगड़ा कै लए करै छी? ई जे है ओहो तऽ काम करबे करै छै। अकरो आरके कहै छियै, अब एक कोइ मोबाइल चलबै है, एक कोइ जे काम मात्रे करै है, तेना करिके नहि होइ छै। देखो, अखनी गाममे सब सबके घरमे इएह बातसँ झगड़ा लड़ाइ होइ छै आओर भिन्न भऽ जाइ है, छुट्टा पत्तर भऽ जाइ है। तऽ दुनिया जकाँ जे अपना आरके हेबै तऽ हेतै? एना करिके तऽ नहि हेतै। अभी अखनी जे देखी तऽ दुनू भाय है जेना कते नीक से कमबै है, तऽ तेहने के भले ही दोसर दोसर घरके बेटी छह तोर के, लेकिन एकटा दीदी बहिनीके सम्बन्ध बनाके रहबै तऽ ई बहुत बढ़िआँ हैत। ठीक है, तऽ अनके रहऽ पड़तै। ताहि दुआरे दुनियादारी तऽ एहने है जे होइ छै हेबे करे है। तऽ जे दिन जेनाके दुनिया चले है तेना नहि करे करे जाइ तोर के, अपना से मिलके रह, घरमे नीकसँ रह। एकटा बुढ़िया एकरा खाना खाना बनाके दऽ देबऽ खाइ लए तऽ बस, कुछोके झगड़ा लड़ाइ हेबे नहि हेतै। नीकसँ काम करबऽ सबके, तू नीकसँ काम कर। आब ई तोर के घर घर के बात है ना, आब हम कथी कहिए एहिमे, हमरा कहैवला कोनो बात नहि। बस हमर जे बात है एगो कहैवला से, तोर के कथी लए झगड़ा लड़ाइ करै छह? नहि कर झगड़ा लड़ाइ, नहि कर झगड़ा लड़ाइ, करिके नहि हेतै। से नीकसँ बैस बैस घरमे, हम कथी कहिए आब तोर के? ठीक है, तऽ हम एतबे कहिके आब कथी कहब, हम जाइ छी। ई और कहे अलगे अलगे रहब से वाला बात भऽ जाय, ओहि लए भिन्न बना रहब। अच्छा, भिनो होइ ला चाहै छै एकरो के? हँ। देख, हम अखनी भकर कहबे करलियै, हमरा थाहो नहि छलै कि तोर के भिन होइ छ, लेकिन हम पहिले कहि देलियै, अखनी छूटा पत्तर भऽ जाइ है गाम घरमे, आज ओहिने चले है, तऽ तेना नहि हुअ। जे हम पहिले कहि देने छी ओ बातके ध्यानमे राख और नीक से मिल के रह। ठीक है, आब हम कथी कहिए और? ले तऽ ले सुपारी भाई, हम जाइ छियौ, बुझली ने? ल, ठीक है। तोड़ के मिल जुल के रह, ठीक छै ने? तोड़ के झगड़ा लड़ाइ आब से नहि कर। एकटा बुढ़िया है, ओकरो के खाइ ला दह, बस भऽ गेलै। ले। भैया, मिले के रहबै भैया। हाँ तऽ ल, तऽ हम ठीक है। जाइ छियै। ल, जा जा। नमस्कार साथी सब, सबके में तऽ ई छियै जे चैनल छलै एम डी सफीद 400, अच्छा 432, तऽ बहुते दिन से ई चैनल जे छलै से बन्द छलै। तऽ हमहूँ अखनी ई चैनलमे जे कहबै तऽ हमहूँ नया छियै आओर ई दूगो बहिनी जे है ओहो सब नया छियै। तऽ आब हमरो आरके सोचने छियै कि एकरा कंटिन्यू करू आओर अहाँ सबके मनोरंजन करू। तऽ एहिमे जे है से एकटा जे गाँव आरमे विकृति चलि रहल है, गाँवके विकृति आरके ऑल ओवर सब पे छलफल हेतै एहिमे आओर अहाँ सबके हँसबैते रहबै हमरो आरके। तऽ एहिके लागि हमरो आरके सपोर्ट करनाइ एकदमै जरूरी यऽ। तऽ ऐसे ई रेगुलर चलतै आओर लगभग लगभग साँझमे अपलोड भऽ जेतै हरेक वीडियो, तऽ सब कोइ देखबै। आओर हँ, चैनलके सब्सक्राइब कर दब, लाइक कर देब और एकदम मजा से वीडियो सब देखब। बस अते कहिते आब हमरो के विदा होइला चाहै छी। धन्यवाद।